किसी ने सच ही कहा है कि जिंदगी है आपसे ये जिंदगानी आपकी, मेरी रगों में है लहू उसकी रवानी आपकी, जर्रे जर्रे से सुनी केवल कहानी आपकी, कि चल रही है सांसें जब तक मेहरबानी आपकी, चल रही है सांसें जब तक मेहरबानी आपकी। प्रेम से बोलिए सच्चे दरबार की। लेकिन लोग कहै छै जे ई सरकार किछु नहि केलकै, बेरोजगारी बढ़ल जा रहल छै। एकटा लड़काके बियाह ठीक भेलै बकलेलके, ओ कहै छै भैया रो हमर बियाह ठीक भेलै। कहलकै ठीक छै भैया रो, बियाहमे की सब होइ छै? तऽ एना हेतौ, ओना हेतौ, ई हेतौ, ओ हेतौ, तकरा बाद एना गाम पर ओतऽ जेबही, परिछन हेतौ, तकरा बाद दहखन हेतौ, ई हेतौ, ओ हेतौ, सिनुरदान हेतौ, तकरा बाद तकरा बाद तकरा बाद। ओ सुननिहार अकत हो गेल, हे जतऽ तक तोरा बुझऽ हेतौ से करिहें, जतऽ तक बुझऽ नहि हेतौ तकरा बाद हमरा पर छोड़ि दिहऽ, हम कऽ देब। तऽ हम पूछै छी जे नौकरी अहाँके चाही तऽ उत्साह हमरामे रहतै ताहिसँ काज चलतै। हम 52 बरखक उमरमे एहिठाम नाचि रहल छी, अहाँ अपने लोकनि वृद्धा पेंशन होल्डर जकाँ बैसि कऽ मुँह ताकि रहल छी, ओहिसँ काज चलतै? हम पूछै छी, एकटा कहलकै अमेरिका जापान चीन बैसल रहै, अमेरिका कहलकै जे हमारे देश में ऐसा मशीन आया है कि एक तरफ से बैगन दो, दूसरे तरफ से सब्जी तैयार। चीन कहलकै कि मेरे मेरे मेरी टेक्नोलॉजी ऐसी व्यवस्था की है कि एक तरफ से बैगन दो, दूसरे तरफ से सब्जी तैयार, टेस्ट करो, अगर सब्जी पसंद नहीं आए तो उस तरफ से फिर सब्जी दो, उस तरफ से बैगन तैयार। इंडिया वाला निकल के बेवकूफ, आ हमरा देशमे मशीनके कोन गप छै? एहन महा मशीन छै जे एक तरफ से आलू दै छै, दोसर तरफ से सोना तैयार। कहलकै एक बेर उतरलखिन हमर राष्ट्रीय अध्यक्ष महोदय, क्षमा चाहब कोनो पार्टीसँ हम जुड़ल लोक नहि छी, एकटा सूरदासके ईख खेतक रखबारीमे लगा देने रहै। उतरले तऽ कहै छथिन कि वाह क्या गेहूं की फसल है। ओ सूरदास कहै छै कि ओए पता कर राहुल गांधी आयो है के? कहलकै हाँ दादा, कैसे समझ गया आप तो सूरदास हैं? कहलकै पता चल गया ना, जब ये ईख की खेत को गेहूं की खेत बोला तब ये समझ गए कि राहुल गांधी होगा। एहि दुआरे चालू कर जोरदार अपन अपन अकील लगाओ आ जोरदार ताली बजाओ।